चल। मान मर्यादा प्रतिष्ठा के जे है आई मट्टी में मिला देला। प्यार मोहब्बत में कोई इज्जत प्रतिष्ठा नहीं देखल जाए है बाबू। आय तू चाहे छे कि गरीब के बेटी है तो की एकरा से प्यार नहीं करे, मोहब्बत नहीं करे, एकरा से बियाह नहीं करे। मार देबो हम। एहन बेटा शादी ना अहाँ करतै। हमरा मोह लागल छी, हमरा कारण। कते सपना छलै। अरे प्यार केने छी अहाँ से कोनो खेलवाड़ नहीं केने छी, प्यार केने छै कोनो गुनाह नहीं। हम कहलियै रुक जाय तऽ मार देबो गोली हम। ई सरवा हमर जे है गोली नाम के जे मार के मारा मिला देला। चाहे बम छोड़ा, लेकिन एकरा लग भागबे करतै, जा एकरा छोड़ नहीं छोड़, सकै जा। छी। चलू। जा सरवा, छौरी के चक्कर में तू जाय अपन जिंदगी बर्बाद करऽ चाहै छै। आय की सपना हम संग रही की तोरा नीक घर बार में बियाह शादी कर। हमरा नीक घर नहीं चाही, हमरा गरीबे घर के लड़की चाही। दुनू गोटा के दूसरे के जान पहचान छियै, एक दूसरे के चिन्है छियै। दोसर लड़की से बियाह करबा ना जाने वो हमरा पसंद करते कि नहीं, एक दूसरे के पसंद कर छी। यहाँ जाकर लऽ के भाग के बियाह करबै। चलो चलो दुनू गोटा भाग के बियाह। ए सरैया रुक जा, बलमान सिंह का रुक जा बेटा। पुछियो आय ई सरवा बेटा के मारे के चक्कर में कौआ मर गेलै, दूटा कौआ मर गेलै। निशाना भी साला मेरा फॉल्स कर गया, निशाना भी फॉल्स कर गया। लेकिन ये लड़की के भौजाई को मैं छोड़ूंगा नहीं, छोड़ूंगा नहीं। उसकी ये मजाल जो मेरा बेटा को भगा के लेके भाग जाएगा। चलि गेल अहाँके बाबू। आब कतऽ जेबै? कतऽ जेबै? अपना सबके छुपे के लेल इहे जगह ठीक है। एतऽ कोई नहीं एतै, आ कोई एबो करतै ना तऽ कहि देबै जे एना बात, हम घर से दुनू आदमी भागि के आयल छी, हमरा कुछ दिन रहे दिअ। की लेकिन हमरा बड़ा अजीब लागि रहल यऽ कि अहाँ हमरा कारण एते कष्ट उठा रहल छी। अरे जकरा से हम प्रेम करै छी ओकरा हम एते तकलीफ में केना देख सकै छी, मुदा अहाँ हमरा कारण एहि घर से बेघर भऽ गेली। अरे की करबै, प्यार में ई सब जायज छै, बुझलियै? ओनाहितो अहाँ से हम प्यार करै छी ने, तऽ अहाँके बिना हम केना रहि सकै छी? आँय? हमर बाबू देखै छी अमीर छै और अमीरी के घमंडी सवार छै, लेकिन अहाँ गरीब छियै, ताहिके मतलब ई नहि कि अहाँके हम साथ छोड़ि देब। हम जब तक जिंदा रहबै तब तक अहाँके साथमे रहब। लेकिन हँ, एक बात कहै छी, अहाँ हमरा कहियो धोखा नहि देब। कभी नहीं देब अहाँके धोखा। एते प्रेम करे वाला हमरा अहाँ मिली, हम तऽ कभी सोचने भी नहीं चली। कहली कानू खीजू ने, बगलमे गाँव छै, पता कऽ लेबै की केना छै। राशन पानीके सामानो सब इकट्ठा करे पड़तै। फ्रेश उरेश भऽ जायब, हम जाइ छी तबे काम के तलाश में, काम पर। ज्यादा दूर नहीं जायब। नहीं, हम गाँवे के बगल में रहब, चाहे गाँवे में राजे मिस्त्री के काज किया होते, हम उहे काज करब। जे काज हमरा भेटतै से काज हम करब। ठीक छै, अहाँ जाउ आ जल्दी आयब। अपन ख्याल रखब, नीक से रहब। हाँ, ठीक। ठीक। कभी हम सोचने नहीं छलियै कि हमरा एते प्रेम करे वाला मिलतै। चाहे जो भी कुछ हो जाए, लेकिन हम इनका कहियो धोखा नहीं देबै, कहियो साथ नहीं छोड़बै। जेनते रखतै तेनते हम रहबै। जकरा घर में जवान बेटी रहतै तकर माय अपने से काम काज करतै, आँय? ई उचित बात छै? आ से हमर बेटी कतऽ उड़ि मारै है, कतऽ चलि जाइ है से नहि जान। आँय, ई छौरी से तऽ हम परेशान परेशान छी। एनते बर्तन जूठा कुठा पड़ल है, एनाही घर अंगना सब एनते हसिया बसिया पड़ल है। आँय, हम अलियै बाहर से माल जाल कऽ के, आ हमर जे पुतहुआ जे है भुटिया से एनी टाइम घरे में घुसल रहे। कते साय के दुलारी है, कते दुलारी है तेरे कनिया छै। हे हे कनिया। हाँ, माय। आय कोना में तू कथी करैत रहै छु? नहीं कुछो करल छलियै, सुतल छलियै। सुतली वाला बीमारी तोरा धैले है। कखन खाना पीना बनतै आ कखन खाना हम सब खैबै? खाली हम कथी हिनकर घर के नौकर छियै ना हिनकर बेटी टूल मारतनि? हाँ? ओ तऽ मतलब हमरा बेटी से अराय तू खोजै छ? कया नहि खोजबै? आँय? हम भोरे से सुति के उठै छी, सब काम करै छी, खाना नहि बना सकलै ओ। ठीक छै, ठीक छै, तऽ कर सासु माय से आराहिसी कर, नाना से आराहिसी कर। आँय आय हे नाना तोहर पढ़े लिखे वाला है, आब उ पढ़े लिखे में बिजी रहे है या उ सहेलिये सखी के साथ रहे है, तऽ ओहिके लेल तू अरार खोजबू घर में? उ तऽ आइ पढ़े लिखे ला भी नहि गेलन, ओकर बैग तबे घरे में रखल है। हाँ? आ छौरी गेलै कहाँ? हमरा की पता कतऽ गेलन नहि गेलन। आँय, ई एकर तऽ एक रत्ती जी नहि टिकै है अंगना में, एक रत्ती नहि मोन लागैत रहै है। आँय, हमरा तऽ एनी टाइम जी डराइत रहै है। जर जवान है, कल जाके कोनो ईच ऊंच नीच भऽ जेतै तऽ हमरा नाक कान कटवा देत। तऽ माथा पर चढ़ैले छथिन तऽ कथी? हाँ, आर ये बोले छथिन। आ, बम्मा फुरमाली हराम जाते। जा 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 से तोहरी मजाल, तोहरी मजाल कि तोहर जाय बेटी हमरा बेटा के भला भगा के लऽ के भागि जेतौ। अरे ई की कहै छथिन? हिनकर बेटा के लऽ के भागि गेलन? हाँ, तोहर बेटी हमरा बेटा के लऽ के भागि गेल हन। आँय मालिक, हम सब गरीब जरूर छियै, बात केलक हन अहाँ के ननैद ई सब उच्च खानदान के छथिन, हिनका सामने में जुबान नहीं लड़ाओ। अरे मालिक कहलिए अगर हमर बेटी गलती कैले होते ना तो ओकरा सजा हम देबै, लेकिन हमरा बेटी खामोश! गंदी नाली के कीड़ा हैं तू की समझली हैं कि झोरहा मालिक के संपत्ति हड़प के अपना अंदर में कॉली हैं? अरे क्या तू अपना बेटी के भगवा देने बेटा संगे? ऐसन बात हम सब कहियो सोचबो नहीं करै छियै कि हिनका बेटा के साथ अपन बेटी के शादी करबै। अरे कहियो जमीन आसमान के मिलन होइए नहीं सके है, ई सब बात हम कहियो नहीं सोचलिए। तें दुआरे तऽ कहलियौ कि हिम्मत केना भेल तोरा बेटी के आय जे हमरा बेटा के पीछा कलका, हमरा बेटा के फसल का खड़िए यहाँ आय कि हमर संपत्ति हड़प का आय ओहि संपत्ति के मालकिनी हम बन जाए, हम बन जाए आय। ऐसा ऐसा कहो हम तो सोच नहीं कर सकै छी। अरे हिनका धन दौलत से हमरा सबके कोनो लोभ लालच नहीं। अरे मानै छी हम सब गरीब छियै, हमरा सबके पास ओते औकात नहीं है, लेकिन इहो बात हम सब कहियो नहीं सोचै छियै कि केकरो जमीन जत्था और केकरो घर के मालकिन बने के ई सब बात मन तऽ करे है कि बंदूक के गोली सबटा अहाँ के भेजा में उतार दू, लेकिन हम खामोश छी, खामोश छी हम मालिक कि बेटो हमर सबसे संग गलती छै। भेलै है, मानै छी हमर बेटी गलती केलकै है, है के मतलब ई तऽ नहीं है कि ई मार देथिन केकरो कुछो कर देथिन, ऐसा थोड़ी भेलै है। तें दुआरे अहाँ कहै छी 24 घंटा के अंदर अंदर हमरा बेटा के खोज के हमरा हवाले कऽ दिअ, नहीं तऽ अहाँ के जे है जे दशा है गांव के लोग देखत, गांव के लोग देखत, घर में आगि लगा देब हम, ठीक छै। घर में आगि। ठीक छै जाती। हे भगवान, जे बात के हमरा डर चले से बात भ गेलै। आखिर ई हमर बेटी हमर नाक कान कटवा देलक, नाक कान कटवा देलक। लेकिन ई मिलते धोची निराशी तऽ एकरा हम जिंदा मार देबै, जिंदा मार देबै, छोड़बै नहि। बढ़िया से पकड़ू दोस्त। हाँ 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 पकड़ू बढ़िया। सबटा ऊपर फेंके के है? हाँ ऊपर से हाँ फेंके के। अच्छा ठीक है जी। और होता है? और लाओ एकटा। लिया और आराम से रखो, आराम आराम से काम करो, बहुत दिन के काम छै बुझलियै। हाँ, जल्दी से फेंक के आबू, हमहूँ लाबै छी एक खेप। अब बढ़िया तरीका से राख, फूटे नहीं। चल अब हमहूँ धरै छियै। लाओ ना, लाओ ना। लाओ, लाओ नीचे का। चल खाना उना लऽ के एलियै हन कि नहीं? कहाँ लऽ के एलियै हन? नहीं लऽ के एलियै हन। हम एरिया में नया आदमी छियै, अभी नया नया अयबे के लिए, न रहे के ठिकाना है, न खाए के ठिकाना है, राशन पानी कुछो नहीं है कन। अच्छा टेंशन नहीं लिया, आइ हमरे साथे खा ला, हम खाना लऽ के एलियै ना अपना घर से। हाँ। हमरे साथे खा ला की? अच्छा ठीक है, जल्दी जल्दी आओ। हाँ? अरे बाप रे बाप, गिर गेलै, गिर गेलै, बुझी केना के गिर गेलै? हाँ, हाँ, अरे बाप रे बाप, केना गिर गेलै? दोस्त, दोस्त दियौ। अरे बाप, अरे बेहोश भऽ गेलै। हाँ, कपार फूटि गेलै। अरे बाप रे बाप, बहुत खून बहै है कन। हाँ, की करियै? नहि, जाइ छियै एकरा घरवाली के कहै लए। जाइ छियै, जाइ छियै, बेहोश पड़ल है कन। सब जरना के सुखा दै छै, जब तक हमर पति अबथिन अथिन तब तक सब जरना के हम गोलिया के रखै छियै और यही पर खाना बनबै। सबसे पहले हुनका से पूछबै कि की अहाँ के पसंद यऽ, खाय में अहाँ के की नीक लागैया, जेहे बतेतै सेहे बनेबै। सबके गोलिया दै छियै। अरे अहाँ के छी? हम देखू अहाँ के घरवाला है ना मंगल। हमर घरवाला के की भेलै? देखू हमही ओकरा काम पकड़बे छलियै, आयल छलै हमरा लग कि कोनो काम काज है तऽ दू। हम कहलियै ठीक है काम करबै तऽ जतऽ पर हम काम करै छियै ओतऽ पर करू। ओतऽ पर काम पकड़वा देलियै, बढ़िया तरीका से काम करै छलै। अचानक से ऊपर से पैर स्लिप कऽ गेलै और नीचा गिर पड़लै। नीचा बहुत जोर से चोट लगलै हन। बेहोश है, बेहोश है। जल्दी से हॉस्पिटल लऽ जाके एकदम जल्दी चलू, चलू जल्दी। अरे दोस्त, दोस्त देखो कते खून गेल, खून गेलै, कपार फूटि गेलै। की भए गेल अहाँके? उठू। अरे अरे बहुते कपार में खून बहै है तन। हाँ, कपार में तो खून बहै। सुनू ना, कोई डॉक्टर के बुलाओ ना जल्दी से, जल्दी से कोई डॉक्टर के पास ले चलो, नहीं तो बुलाओ नहीं। ठीक है, पहले उठा के लाओ सब बाहर, बाहर उठा के उठाओ लाओ, नहीं, की चलो। भए गेल? जल्दी ले चलू, एकर कतौ नजदीक हॉस्पिटल छै तऽ ले चलू एकरा, जल्दी ले चलू। जा ठीक छै ना? आराम से उतारू। की हो गेल अहाँके? किया एहने काज करब? हमरा कहती हम अइती अहाँके जगह पर कोना हम जीबै? यौ कुछ बाजू सुनू नहि ने, यौ। अरे कानना बंद करू अखन। अखन देखू, हम हमर बात सुनू। अहाँ अहाँ जाओ आ कतौ से 2-4 लाख रुपया व्यवस्था करू, एकरा बड़का हॉस्पिटल में भर्ती करवाबे के छै, माथा में चोट लगले हन, बुझलियै? 2-4 लाख सोचू नहि, पैसा? सोचे कथी ले छी? 2-4 लाख के व्यवस्था? 2-4 लाख हम बुलाबै कतऽ से? अरे कतौ से लाउ ने, मगर तऽ लाबही पड़त पैसा के। ठीक छै, अहाँ टेंशन नहीं करू, एकरा जल्दी से जल्दी हॉस्पिटल में ले जाओ, हेलो। एकर इलाज कराओ, चाहे जहाँ से होय, हम पैसा के व्यवस्था करब, पैसा के व्यवस्था करब। 2-4 लाख रुपया, 2-4 लाख रुपया हम लेबै कतऽ से? की करिए हम? अगर हम जे नहीं लेबै पैसा, हिनका इलाज नहीं करबै, तब तो हमर पति नहीं बचते। नहीं नहीं, हम पति के हाल में नहीं देख सकै छी। हमरा लाइफ पर लागैया कुछ न कुछ करे के पड़त। हमरा पास तऽ बस एक ही टा रास्ता कि हमर ससुर चाहे कुछ भी हो जाए, जे शर्त रखते न मंजूर करबै, मानबै, हाथ पैर जोड़े पड़े चाहे जेने बोले, हम सब कुछ करबै, मुदा हम अपन पति के जान बचा कऽ छोड़बै। बस हमर एक ससुरे सहारा, हम ससुर के पास जाइ छी। बाबूजी, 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 हम मंगला के बहुत जोर तबियत खराब हो गेलै बाबूजी। बाबूजी, मंगला के एक्सीडेंट भऽ गेलै बाबूजी। बाबूजी, कोई उपाय करथिन बाबूजी, मंगला के बचा लेथिन बाबूजी। बाबूजी, मंगला जिए वाला नहीं है बाबूजी। बाबूजी, बाबूजी, जल्दी जल्दी एक न हॉस्पिटल एक दिन तुमको घूम कर यहीं आना था। हम जान रहे थे कि पैसा के आगे में प्यार मोहब्बत का कोई कीमत नहीं होता है, कोई कीमत नहीं होता है। आखिर गिड़गिड़ा कर आया ना मेरे पास। बाबूजी, बाबूजी, हम भीख मांगे छी हिनका से, हमरा पति के जान बचा लेथिन बाबूजी। बाबूजी, डॉक्टर कहलखिन हन तत्काल पैसा के व्यवस्था कर ले, तब हुनका ऑपरेशन हेतै बाबूजी, नहीं तो नहीं बचते बाबूजी, नहीं बचते बाबूजी। अरे खूब गिड़गिड़ाओ, मेरे चप्पल में तुम जो अपना नाक रगड़ो, समझे? तब जाके बात को पूछूंगा समझूंगा। वैसे आसान बात नहीं है पैसा लेना। नहीं बाबूजी, बाबूजी, इनका सब शर्त मंजूर है, जे कहथिन हम सब करबै, मुदा हमर पति के बचा लेथिन बाबूजी, मुदा हमर पति के बचा लेथिन बाबूजी। इनका सब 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 शर्त हमरा मंजूर है, जे कहथिन हम सबटा करबै, कसम से हम सब करबै। मानोगी मेरा शर्त? मानोगी तुम? हाँ बाबूजी, हम सबटा शर्त मानबै। ओकर जान ठीक बहुत छै, जरूरी छै। बुझही कि ओकर जान बचि गेलो, लेकिन तोरा अपन सुहाग के कुर्बानी दिए पड़तो, कुर्बानी। ई केना भऽ सकै छै बाबूजी? ई केना भऽ सकै छै? केना भऽ सकै छै हैं? तब ओकर जान बचऽ वाला नहीं छौ। बाबूजी, खैर कोई बात नहीं, हमरा मंजूर है, चाहे हम सुहाग के कुर्बानी दऽ कऽ हम ओकरा से दूर भऽ कऽ अगर ओकर जान बचि जाइ छै तऽ ई हमरा मंजूर है बाबूजी। अब आया ऊंट पहाड़ के नीचे। ये जो मंगलसूत्र मेरे बेटा के नाम के तू पहनी हो ना, ये तुम्हारी गला में अच्छा नहीं लगता है, बुझी? और ये मांग का सिंदूर, इसको भी पोंछ डालो और दूर हो जाओ मेरे बेटे की जिंदगी से। इसके लिए तुम्हें इतना पैसा हम दे रहे हैं, रखो पैसा और हमेशा हमेशा के लिए मेरे बेटे की जिंदगी से तुम निकल जाओ। बाबूजी, पैसा की जरूरत नहीं है, पैसा की जरूरत अभी हिनकर बेटा के है, बेटा के जान बचा लेती और हमरा रहले बात दूर होय की तऽ ठीक छै, हम दूर भऽ जेबै और एतबे नहि, हमेशा हमेशा के लिए दूर भऽ जेबै, मुदा ओकर जान बचा लेती बाबूजी, ओकर जान बचा लेती। कान खोल के सुन लो एक बात। जी बाबूजी। वो तो अपना बेटा को मैं बचा ही लूंगा, लेकिन तुम जो है उसके जिंदगी से दूर चली जाओ, अभी के अभी चली जाओ तुम। ठीक छै बाबूजी, आइ के बाद हम अगला के मुंह नहीं देखेबै, बस बचा लेती जान, हम हमेशा हमेशा के लिए अपना नजर से दूर जा रहा। जाओ जाओ अभी कभी। आई थी हमारे बेटा से मोहब्बत करने के लिए, प्यार करने के लिए, हैं? पता लग गया ना जब प्यार मोहब्बत क्या होता है। मंगल, एते किया उदास छी अहाँ? एते जे सोचबै तऽ और तबियत खराब होत। अरे अभी अभी तऽ अहाँके इलाजे भेल हन, एते नहि सोचू, एते माथा पर जोर नहि डालू। डॉक्टर की कहलकै? कि ज़्यादा माथा पर जोर नहीं डाले के लिए, ज़्यादा कोई चीज़ सोचे के लिए नहीं। देखू अब जे बीत गए से बीत गए, अब इतना सोचला से कोई फायदा नहीं है। मनसुखा हमरा एक बात समझ में नहीं आबि रहल है, एते बड़का हादसा हमरा साथ भेलै लेकिन बुधनी हमरा से एको बेर भेंट करे ला नहीं अयलै, ने हमरा बोल भरोसा दै ला अयलै। आखिर हम ओकरा साथे की केलिए? प्यार केना कोई कोनो गुनाह छै कि? दोस्त प्यार केना गुनाह नहीं छै। जात पात ऊंच नीच अमीरी गरीबी सबके ठुकराबैत हम ओकरा लऽ के भागलिए, कहली कि कतहु लऽ जाके एकटा नया सा घर बसायब, ओकर सपना पूरा करबै। ओकरे सपना पूरा खातिर हम राजमिस्त्री में काज करै छलियै, ओकरे खातिर हमरा ई हादसा भेलै आ से एको बेर हमर मुँह देखै ला नहि एलै मनसुखा। आखिर की बात? तोरा तऽ ई बात पता होतौ ना? हम तऽ अहाँके साथमे छलहुँ, हमरा की बात पता हेतै, मगर जरूर कुछ न कुछ गड़बड़ भेलै हन। जे लड़की एते दिलो जहाँ से प्यार करतै ओ अचानक एते बदल नहि देतै, जरूर जरूर किछु बात छै, तैं दुआरे एते बदलि गेलै हन। अरे अरे की भेलै से हम तोरा बताबै छियौ, हम बताबै छियौ रे बौआ रे। उ लड़की तोरा से प्यार नहि करै छलौ, तोरा संगे खेलबाड़ केलकौ। बाबू ई की बात बजै छै? हाँ सही बात कहै छौ का रे। आइ काल्हि के लड़की जे जकरा पैसा रहे ने पास में ओकरे पीछे पीछे जाय है आ ओकरे पीछे रहे लागल। देखलही हैं तोरा संगे जे हादसा भऽ गेलौ, तू गिर गेलही आ तोरा छोड़ि कऽ भागि गेल। किया कि एतऽ पर रहब तऽ हमरा रुपैआ दिअ पड़त, खर्चा करे पड़त, आ तें तोरा जो स्थिति में छोड़ि कऽ भागि गेलौ। लेकिन हम तोहर बाप छियौ का, हम तोरा ई हॉस्पिटल पाइ दऽ के इलाज करबै बढ़िया जकाँ हम केलियौ हन। तोरा 20 बेर समझाबै छियौ कि प्यार मोहब्बत के चक्कर में नहीं फंस, आ प्यारो मोहब्बत लोग करे है तो अपना बराबरी वाला लड़की से हैं कि अरे गए ना तू खड़े से तू करे कह लेबी हमर 25 टा सब तू मैटर मिला देला। सही बात तू कहै छ बाबू, हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेल, हमरा माफ कर दे बाबू, बहुत बड़ा गलती भऽ गेलै, हम तोरा नहीं समझ पेलिया। अच्छा भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै बात बौआ, देर समझला लेकिन देर से समझला ना, लेकिन आइ दिन के बाद दोबारा एहन काज नहीं करिया भूल के, है ना। जे गार्जियन कहो यहाँ बात पर तू जे है बात के फॉलो करी है ना। बुजुर्ग ओनाहिते नहीं कहलकै हन जे बस ट्रेन छोकरी के पीछे नहीं रहे के है, नहीं तो जिंदगी बर्बाद हो जाए है। आ बर्बाद कऽ देलकौ ना बिना मतलब के टाइम पास ओकरा पीछे केलही तू, लेकिन कोनो फायदा भेलौ? लोग से हमरा ताना मारै है है कि ढोरा एते बड़का जे मालिक छै आ तकर बेटा जे फनमिया के बेटी से अथी भऽ गेलै, लऽ कऽ भागि गेलै। तैं दुआरे बौआ जे गार्जियन कहा वएह बात ख्याल करी, अपना मन से लबर लबर नहीं करी, नहीं तो खत्ता में जाकर गिरा देतौ का। ठीक है बाबू, अब तू जेहे कहबा सेहे हम करबै, जकरा से तू कहबा बियाह करे ला हम ओकरे से करबै, जतऽ कहबा ततऽ हम करबै। आब भेलौ बात, चल चल। जरूर किसी न किसी बात है। अगर वो लड़की अगर पैसे के भूखल रहते ना तो एकरा से प्यार नहीं करती थे, कोनो और लड़का से प्यार करती थे। जरूर एक बाप कुछ न कुछ बात छुपा रहा है, हमरे पता लगावे पड़े। बुधनी अरे ई तू की करेला जा रहल छी? माई हम हमेशा हमेशा के लिए अपन गांव छोड़ के जा रहल छी। गांव छोड़ के? हाँ माँ, क्या कि हमरा ई गांव में रहबा की नहीं है। साहब ई तू की करेला जा रहल छी? अरे एहि तरह के बात जे करबी तो हर एक लड़की पर से लड़का के विश्वास खत्म हो जेते। नहीं माँ, एहि तरह के धोखा नहीं दही ओकरा। हम जानबूझ के कुछ नहीं करलिए, अरे हम ओकरा बिना नहीं जिए सकै छियै, ताहि कारण तो हम ई गांव छोड़ के जा रहल छियै। तो तोरा गांव छोड़े से की होतो? कियाकि हम ओकरा नहीं देख सकबै, और यही में भला है कि हम अपन मुँह कहियो ओकरा नहीं देखाब सकबै। मतलब तू की कहला चाहे छी? मतलब ई छै माँ कि जब ओकरा चोट लागलै, जब ओकरा हॉस्पिटल में भर्ती भेलै तो पैसा की जरूरत पड़लै, और 1-2 रुपया की जरूरत नहीं, पूरा 5 लाख के डिमांड भए गेलै डॉक्टर की तरफ से। जब हम घर से भगलियै तऽ ना हमरा पास 1 रुपया रहे, नहीं कोई गहना गुड़िया, और हाथ में नहीं कोई जानो पहचान के नहीं रहे जेकरा से हम कर्जा ऋण लऽ कऽ हम अपन पति के जान बचा सकी। तो हमरा दिमाग में बस हमर ससुर जी एलखिन कि हम ससुर जी के बोलबै, अगर बतेबै तो अपना बेटा के जान जरूरे बचा लेती। ताहि कारण अपन ससुर जी के पास गेलियै और अपन सुहा के सौदा कऽ के अपन पति के जान बचलियै। हमर ससुर जी डायरेक्ट डायरेक्ट शर्त रख देलखिन कि अगर हम अपना बेटा के बचाए, तोरा पति के बचाए, तो तोरा हमेशा हमेशा के लिए अपना पति से दूर हुआ पड़ता। तो हम मंगल के जान बचावे के कारण हम शर्त मंजूर कर लेलिए, एही कारण हम जा रहल छी। एते बड़का शर्त रख के तू अपना घर वाला के जान बचैली, आ तब ओकर बाप एते निधर कि तोरा तोरा कहल ओकरा साथ नहीं रह देबै। नहीं चल तू हमरा साथे। नहीं माँ, हम ओकरा से भीख मांगबै। नहीं नहीं, अरे हम कसम खैले छियै, हम शर्त मंजूर कर ले छियै, तो कुछ भी नहीं कभी, भले वो हमरा बेवफा समझे, धोखेबाज समझे, चाहे गाली दे, हमरा मंजूर या, मुदा हम उनका मुंह कभी नहीं देखे। अरे ऐसे कैसे होता है सगाई? तू भी नहीं तू ओकरा से शादी कर ले छु, तोर पति हो, तू अपने पति के साथ, तू अपने पति के साथ इतने बड़का गद्दारी करबी? उ तोरे बारे में की सोचतो पता हो? मां लड़की बेवफा है, कुछ भी सोचे, पर हम ओकरा मुंह नहीं देखे में, किया कि हम शर्त मंजूर कर ले छियै, बस तू हमरा जाय दे। दाई अगर तू चल जबी तो हम सब कोना रहबे, हमरा तो एक तू सहारा चले। ओ तो बात ई छै, हैं सब सौदा कऽ लेलकै एकर बाप एकरासँ, आ तब झूठ फूस के अपना बेटा से झूठ बोललकै कि लड़की बेवफा है। ऐसे पहले देर भऽ जाए, जाइ छी अपना दोस्त के कहै लए, जाइ छी। बुधनी अगर तोरा यह मंजूर छौ तो कोई बात नहीं, चल जा हमरा छोड़ के, तू चल जा। माँ तू अपन ख्याल रखिए, भाभी माई के ख्याल रखबे। तू बेवफा है जो मैं जाने जाता, तुझसे कभी भी दिल न लगाता। तू बेवफा है जो मैं जाने जाता, तुझसे कभी भी दिल न लगाता। दोस्त दोस्त एतऽ बता बैठल, उठ उठ, हम सब बात समझ गेलियै दोस्त, सब बात समझ गेलियै। तोहर बाप एक नंबर के कमीना आदमी हो, कमीना। खबरदार मनसुखा जे हमरा बाप के बारे में एक लफ्ज बजबी। बजबै दोस्त, ओ बजही लाग हो तोहर बाप, हम एक नंबर के कमीना बजही लाग हो कन। अरे तोहर सन के बाप तो दुश्मनों के नहीं दिए के चाही, तेहन तोहर बाप छौ। मनसुखा तू हद से ज्यादा बढ़ रहल छै। दोस्त हम हद से ज्यादा नहीं बढ़े छी, हद से ज्यादा तोहर बाप बढ़ गेलौ हन। अरे तोहर प्यार के सौदा केलकौ तोरा गर्लफ्रेंड से तोहर बाप। प्यार के सौदा? हाँ, हम यह बात पता लगाबले हम निकललो छै, गेलियो लड़की घर पर, तो लड़की कान कान के अपना my से भौजा से कहै छलै कि हम ओकरा छोड़े ना चाहै छली, ओकर बाप हमरा मजबूर केलक, हमरा से सौदा केलक पैसा के कि हमरा बेटा के जिंदगी से अहाँ चले जाओ, एते पैसा लिअ, तब मजबूरन ओकरा जिंदगी से हमरा जाय पड़ल। हाँ दोस्त, उ लड़की आब ई शहर छोड़ के जा रहल हन, ई गाँव छोड़ के जा रहल हन, कहियो नहीं दिखे तोरा मुँह। दोस्त देख, ऐसे पहले देर हो जाए, चल ओकरा चल के रोकै छियै, ज्यादा दूर तक नहीं गया होता, अभी रास्ते में होता है। चल ठीक छी मनसुखा, चल चल दोस्त चल। मंगला, ये तो मंगला के आवाज लग रही है। नहीं नहीं बुधनी बुधनी तू कतऽ भागै छी हमरा छोड़ के? हमरा छोड़ के तू कतऽ भागै छी? हमरा छोड़ दियो, कतौ नहीं। तू नजर से नजर मिला के बात कर, नजर से नजर मिला कर। बस अब हमरा नहीं चाहिए, हमरो गलती के अफसोस भ गेलै कि हम प्यार नहीं करवा के चाही, कियाकि प्यार नहीं, प्यार कुछ नहीं होइ छै, एक धोखा होइ छै बस। हम गलती केलियै, अब हमरा समझ आबि गेल। देख हम सबटा बात समझ गेलियै, हम झूठ फूस के तोरा पर इल्जाम लगाबै छलियै कि औरत बेवफा है, लेकिन आइ हमरा पता चलि गेल कि औरत बेवफा नहीं होइ छै। औरत के ओकरा पास एते मजबूरी भऽ जाइ छै, एहन हालात चलि आबै छै जे ओ अपने प्यार के कुर्बान कऽ दै छै, लेकिन हमरा समझमे चलि एलै, हम सबटा बात समझ गेलियै। आ तू एते आसानी से हमरा भुला देबी, हमरा छोड़ि के चलि जेबही, तू हमरा बिना रहि लेबही? बाते के छै समझे जे रहऽ पड़तै, और ऐसन कोनो बात नहीं छै। अहाँ बहुत पैसा वाला लड़का छी, अहाँके बहुत नीक लड़की मिल जेतै। अरे हमरा पैसा नहीं चाहिए, हमरा बाप के दौलत नहीं चाहिए, धन दौलत कुछ नहीं चाहिए, हमरा सिर्फ तू चाहिए, कियाकि हम तोरा से प्यार कलियो। हाँ सही बात कहे। और अहाँ बात के जते झाँपेला चाहे छे ना, बात सब हकीकत हमरा पता चल गेलै हँ। लेकिन अहाँ माय से बात करै छलियै ना तऽ हम ओतै पर सुनै छलहुँ नुका के। हाँ आ रहि गेलै बात, बात हमर बाप के, बाप के अखने हम देखियौ हम की करै छै। चलू हमरा ओ की बुझलै कि हमर प्यार झुकि गेलै? प्यार कहियो झुकलै ना, प्यार हमेशा लोक के अमर रहै छै आ अमर रहतै। चलू हमरा बाप तरफ। रे हम जे चाहलियै वएह बात भेलै। आब अपना बेटा के जे है बढ़िया घर खोज कऽ जकरा पास रुपैआ पैसा हेतै ततऽ बियाह करबै। 4 चक्का गाड़ी लेबै, 4 चक्का गाड़ी, वो भी फॉर्चूनर। बाबू शायद ही तोहर सपना कहियो नहीं पूरा भऽ सकैया। मंगल फिर वह लड़की के साथ तू लड़ली? हाँ। फिर वह लड़की के साथ? हाँ इहे लड़की के साथ। तू की चाहल कि हमरा दोनों के अलग कऽ के तू चैन के जिंदगी जी लेबा? ई कहियो नहीं, प्यार हमेशा अमर रहे, मर तो दिन तक दर तक अमर रहे। हमरा दोनों के बीच में तू दूरी बना देला, तू हमर जान के सौदा के एकरा साथे। आ ई बेचारी कि हमरा चक्कर में ई अपना प्यार के कुर्बान कऽ देलकै सिर्फ हमरा जान बचावे खातिर। कहाँ की कर दियो? हम की कर दियो? त तू हमर बाप रे, तू बाप के नाम पर तू पाप छ, पाप तू कसाई छ, तू हमर जान के तू सौदा केला। तोरा से रुपया मांगे ला तो तू रुपया नहीं देला, आ तब जाके तू हमरा दोनों के बीच में तू दूरी बना देला। ऐसा नहीं कि हम मर जैती, लेकिन तू हमर जान नहीं बचैता। तू की बात कहा छा रे? अपन मान मर्यादा हम मिट्टी में मिला देती, हैं? अपन प्रतिष्ठा हम गंवा लेती, हैं? बाल बच्चा के खुशी के लिए तो लोग कुछो कर सकै है, लेकिन कौन मान कौन मर्यादा जे बाल बच्चा जे में खुशे नहीं रहे। आ इलाका में हमर नाम चले है, 20 कोस के लोग सब हमर चले है, पहुंचाए घोड़ा मालिक करते बड़का बस तो अपना नाम के लके, शान के लके, शोहरत के लके, दौलत के लके तू जिंदा रह आ जिंदगी जिय, लेकिन आय के बाद तोरा दरवाजा पर हम कहीं थुकबो नहीं करबा। चल दोस्त राय बाबू की कह रहलियै हन अहाँ? अरे दौड़ दुनिया में एगो बेटा या, अरे अपना बेटा के लिए तो लोग सब की की नहीं करे छै ओकरा खुशी के लिए। हाँ अरे अपना बेटा के लिए ई चीज कुर्बान नहीं कर सकै छियै। हाँ लोग सब चाहे कि हमर बेटा केना तऽ खुश रहे। हमर बाप के धन दौलत के घमंड छै, ओकरा कुछो नहीं कही। प्यार के मतलब एकरा पता नहीं छै, प्यार जे करे छै ना ओकरा पता चले छै। खास कहियो हमरा से प्यारे नहीं केलकै, पता चलते जरूरी छै कि लड़के लड़की प्यार कर छै, माय बेटो प्यार कर छै, बाप बेटो प्यार कर छै, भाई बहिनो प्यार कर छै, देवर भाभी प्यार करे छै, धन दे के, लेकिन बाप से कहियो नहीं भसू सुना सुना। ताहि दुआरे हम जाइ छी। बस हमरा लिए आइ के बाद हमर बाबू मरि गेलै, मरि गेलै हमर बाबू। रोक ले अपना बेटा के। अरे ई धन दौलत कहाँ के रहत जब बेटे घर में नहीं रहत? हाँ ई बेटे ला नहीं धन दौलत आना लिए है, मतलब बेटे नहीं रहत त कहाँ के मर जा वही बेटा जे बाप के कहल नहीं करते, ओहि बेटा से बिना बेटे के हम रह, बिना बेटे के हम रह। सब बाप के देखलो, मगर अहाँ संग के इंसान हम जिंदगी में नहीं देखलो। हाँ अरे अहाँ के एते घमंड या दौलत पर त रहब ई दौलत दऽ के अहाँ के अब बुढ़ापा में के साथ दे, क्यों नहीं साथ दे? ई धन दौलत नहीं काम आयत। देखो बुझलियै? अहाँ के अहाँ सुधर जाओ।